गढ़ा दा मोरे भैया औरी गढ़ा दा गिरमल हार। हेलो। हाँ, हेलो। अरे, अहाँके देरी देरी फोन कर रहल छी, हाँ, अहाँ फोन किया नहि रिसीव करै छी? अरे, हम कनिया के पास सुतल छियै तऽ केना हम कनिया के सामने में रिसीव करू फोन? कनिया के पास सुतल छियै? हाँ, आइ कनिया भऽ गेलै तऽ कनिया के पास सुतल छियै, आ एते दिन कनिया के जरूरत तऽ हम पूरा करै छली अहाँके, आइ कनिया के देखते हमरा भूल गेलियै। एक बात कान खोल के सुन लिया, चुपचाप से हमरा रूम में आबि जाओ, नहीं तो हमरा से बुरा कोई नहीं हैत। हम अकेला रूम में बेचैन होल छी। हम कखन चाहै छी कि अहाँ से मिलो, शायद अहाँके नहीं पता या। हाँ, पता भी केना रहत? अगर अहाँ हमरा से प्यार करबै तब ना। हम तऽ बीवी के साथ हम प्यार करे लगलियै ना, ताहि दुआरे आब अहाँके हम याद नहीं आबै छी। अच्छा, ठीक छै भौजी, हम अबै छी, राखू। मंगला, अहाँके तनिको परवाह नहीं है हमर? हाँ? अरे, कुमार में अहाँ हमरा से कते प्यार करे छले, अब अहाँके की भऽ गेल, की भऽ गेल? हाँ? दिन रात बस इतने सोचैत रहै छी कि मंगला हमरा से प्यार करे, ना कि अपन कनिया से। अहाँ से हम बहुत प्यार करे छी और अहाँ बिना एक पल भी नहीं रह सकलिए, एक पल भी नहीं। अहाँ अपना कनिया के पास छलिए, हम तड़पे छलिए। अहाँ बिना हम नहीं जी पाएब मंगला, अहाँ बिना नहीं जी पाएब मंगला। आंगन में कोई नहीं छी, एक लोटा पानि दैतहुँ। हे भगवान, बाबू चले ला, की होते? हम केना निकलबे घर से? कहली कहली, अहाँ चौकी तर में घुसो, चौकी तर। चौकी तर में? हाँ हाँ, ठीक। ओरिया के, ओरिया के, नहीं पता लगते बाबूजी के, कोनो बात नहीं पता लगते। हाँ, ए, किछ कहलखिन बाबूजी? अहाँ कनिया, कहलहुँ एक लोटा पानि दैतहुँ। एते काल से गद्दा पारि रहल अच्छा, छल, ठीक छै। एको बेर सुनबे नहि केलहुँ। घरमे ने छलियै, कहाँ कतौ रहै छी? अंगने घरमे ने रहबै, लियौ। आ कहलहुँ, मंगला बौआ सुतले छै एखन तक? कहलियै सुते रहथिन ने, उठिए के की करतै? भट नया नवेली दुल्हिन है का, ओकरा कनि अंगना में कनि घुमेतै फिरेतै, हवा बरसात लगतै, आँय, आ से सुतले छोड़ि देलकै, आँय। अरे अरे, जखन से बियाह कऽ के एलै तखन से घरे में उछल। तऽ नया कनिया मनिया उठिए के की करतै? सबटा काम काज करै लए तऽ हम तऽ छेबे छी। हट, काम काज से होइ छै, कनि घुमतै, हवा बरसात लगेतै। जा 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 जा, ई कतऽ जाइ छथिन? अरे, नया कनिया मनिया घर में सुतल छै। अरे, हम घर नहि जाइ छियै, हमहूँ बुझै छियै नया नवेली दुल्हिन छै घर। हम केबाड़ी खटखटा रहल छी। बौआ मंगला, रौ निकल ना बाहर रौ। अय्यो। जखनी से तू बियाह कऽ के एला, उठो घरे ना। में घुसियाल छै। उठ। कहाँ गेलखिन अपने? बाहर से कोई आवाज दऽ रहल छै। रौ, नहि सुनै छ रौ? की बात छै बाबूजी? ओ कनिया, अहाँ? हाँ। आ बौआ नहि उठल? अपने कहाँ छथिन घर में? बुझ, छाया घर में नहि छै? नहीं छै। बुझक हो हाय, ओ तऽ घरे में छलै, अखन तक कतौ गेबो नहि केलै, हम तऽ देखबो नहि केलियै कतौ। अरे, मर्द पुरुष छै, कतौ गेल होते, कथी ला एते बजले छथिन, आँय? हँ, से तऽ सही बात कहै छियै, मर्द पुरुष छै, कतौ गेल हेतै बाहर भीतर के, कोइ बात नहि। तऽ अहाँ कन जाउ, जाउ अहाँ। अच्छा, ठीक छै, हम जाइ। जाउ। कहलहुँ कनिया, आब तऽ बियाहके 4 दिन भऽ गेल, चौठारियो भऽ गेल, कनि एक कप अपना हाथ से चाय बनैतहुँ आ हमरा पियैतहुँ तऽ कते नीक रहितै। हाँ। ठीक छै बाबूजी, हम बना दै छियनि। बना बना, लाउ। आते बैसै छी हम। कहली आ बाहर निकलू। अरे, बाहर में अहाँ के कनिया चाय बना रहल छै आ बाबूजी बैसल छै, केना अहाँ बाहर निकल जेबै? अहाँ तऽ हमरा बुरी तरह से फंसा देली। अरे, की फसेलहुँ अहाँ? राति में मिलती के तऽ नहीं होते, दिन देखारे हमरा घर में ढुका लेली। नहीं, अहाँ के कनिया लंग छोड़ दू, अहाँ अपना कनिया लंग सेब के बैसल रहू ना। तऽ केना निकलबै हम घर से बाहर? अरे, निकलबै ना, व्यवस्था हम करै छियै ना, अहाँ स्थिर से व्यवस्था करै बैठल छी। रहू ओहिमे। खाली कुछो भेलै तब अहाँके हम देखबै छी। कुछ नहि होइत अहाँके। गर्मी सवार रहै है। बाबूजी, चाय दे दू। बनि गेल चाय? हाँ। ला लाबू चाय पियब आ तकर बाद एक जुन खैनी खेबै, बस बम बम करैत रहबै भरि। हिनकर बेटा तऽ छथिन नहि, बड़की दीदी के चाय दऽ दै छियनि के? दऽ दियौ ने, दऽ दियौ। ठीक। बड़कियो कनिया है घरे में, जाओ। ठीक छै। जाओ, देने जाओ। आइ लेकिन अहाँ हमरा मरबा के छोड़ब। अरे किछु नहि हैत, बिना मतलब के अहाँ बकर बकर बाजि रहल छी। अरे ऐसन कोनो बात नहि होतै, अहाँ शांत से बस बैसल रहू, एना नहि तरू। दीदी कहलियनि चाय पी लौतु। चाय? की बात, नीचे की करै छलखिन हँ? तोरी बहिन, ई कतऽ से चलि एलै, घर में घुसि गेलै, आ तऽ फसली हम बुरी तरह से। आ चौकी तर में की करै छलखिन? अरे कुछ नहि, अंगूठी अंगूठी हेरा गेल छलै, वएह खोजै छलियै। चाय पकड़थुन। अरे अहाँ चाय के खोजि दै कोन छियै जरूरी अंगूठी। छै? अरे, अरे, अंगूठी हम खोजि दै छियनि। दीदी ई बैठ के चाय पियो। अरे हम अंगूठी अरे खोजि- अहाँके खोजे के जरूरी नहि छै, हम अपने खोजि लेबै। अरे हिनकर छोट दियादनी, आब छोट बहन जी का नहि भेलिया, तऽ हिनकर कोई भी काज होतन तऽ हम कर देबन। हट हट तऽ बाप रे हट, बाप। खोजि दै छियै। का छै? अयो। अंगूठी अंगूठी एम्हरे कतऽ अंगूठी गिर गेल छलै भौजी के। की होतै, की होतै? अंगूठी खोजि रहल छियै? हाँ हाँ हाँ, भौजी कहलकै कि अंगूठी अंगूठी। बाहर निकलू। निकलै छै। मिलल हते हुआ देर से गायब आने के आई घर में घुसल छियै। चलो पहले बाहर चलो। बाबूजी, की भेलै? की भेलै? देखो जिनका खोजे छलखिन एक घंटा से उ भीतर में छले हा। घर में बड़की छलै? पुतोह के घर में। ई घर में छलै? हाँ हाँ, घर में छलन। भाई रौ, आदमी छै कि जानवर छै? हाय आइ रौ, एक घंटा से एतऽ बैस के चिचिया रहल छी, मंगला छै रौ, मंगला छै रौ। आइ कंठ में बकार नहि छलौ, एको बेर तोरा कहि नहि भेलौ बाबू हम एतऽ छिया? बाबू, भौजी के अंगूठी हेरा गेल रहे तऽ उहे अंगूठी खोजै छलियै। अंगूठी हरा गेल छलै? हाँ, पूछे ने भौजी। अरे अंगूठी कतऽ हरा गेलै? इनार में गिर गेलै कि समुंदर में गिर गेलै जे जाल लगा के तू छाने छली? हाय। बाबूजी कहलियन कि मंगला बउआ हमरा मना कऽ देलकै रह कि ई बात बाबूजी के नहीं बोलेला, तें नहि। भाग। कखनी हम कहलियै अहाँके मना करै लए? हम तऽ कहलियै कि बाबूजी के कहि दियौ जे अंगूठी हेरा गेलै हन, बौआ घर में खोजै छै। अरे झूठ क्या बाजै छी, सच्चाई बाजियौ ने बाबूजी लग। चुप कर। हाय, चुप, बात करब अहाँ सब। एगो बात कहियन बाबूजी, आ 4-5 दिन भऽ गेलै हमरा घर में शादी करके एला, जहिया से आयल छी तहिया से हमरा माथा में एक अलग शक होइत रहैया। पता छै हिनका काल्हि राति में जे हिनका खोजैत रहियै हम तऽ कहीं नहि मिललखिन। ही मिललखिन तऽ बड़की दीदी के रूम में, आ जब पूछलियै कि की करै छियै तऽ कहलखिन कि टीवी हम ठीक कर रहल छी। जब भी कोनो बात पूछै छियै तऽ हमरा कहै छै तू पागल छै, सनकल छै, अहाँके माथा में हरदम सबके रहै, आलतू फालतू बात रहै, से कहै छथि। अब यहाँ कहथुन हम की करियै? कन्या, जब भी पकड़ै छी तभी हिनके घर में रहै छै, बड़की दीदी के घर में। कन्या। हम नाम नवेनी दुल्हन भऽ कऽ हमरा छोड़ दे अकेले सुतल। हे, हे। हे बड़की भौजाई लए की करैत रहै है? अहाँ माथा शांत करू, माथा शांत करू, अहाँके हड़बड़ाइ के कोनो जरूरी नहि छै। अरे हम छी ने, हम एकरा सबके समझाबै छी। हँ, आ पूछै छै एकरा से की भऽ रहल छै घरमे। हाय बड़की, हाय छोरा, चल हमरा साथे आ। कहाँ? हमरा साथे कात में जाओ, कात में। कात में? हाँ। कुछो कहथिन ना ना। अरे जाओ वहाँ चुपचाप। बाबूजी, हाँ, हम अभियान। हे भगवान, बुढ़वा के सारा बात कहलिए तो दोनों के लोग के साइड में चल गेले, आखिर दोनों के साथ एक ही बात करते। ई भेलै दुल्हा आ ई भेलै दुल्हिन, एहि बीच में ई मोटके दातुच्ची की कर रहल छै? किया बाधा दऽ रहल छै एहि बीच में? है किछु पूछै छी। बाबूजी, हम एहि घर के लोक ना, एहि घर के सदस्य ना। एहि दिन से हम एकरा नहीं टोकबै, आ जे हमरा टोकतै तकरा हम कोर फुटा देबै, लकवा धरा देबै, भूसप्पा डसा देबै, काली मैया के भोग में धो देबै, रौना मैया के भोग में धो देबै। जय जिया, हम नहीं केकरा टोकबै, हम जय जिया। तोरा हम दाँत के तोड़ कऽ देबौ। लबर लबर कानै कन कन के पतियाबैया हैं, जे हम किछु नहि करै छी। अरे छड़ा रे, हरा शंख कहाँ के बंसकुल मारबो सोझे एक बेट में हम सीधा कऽ देबो। हैं, अरे शादी विवाह भेलो हैं, केना ई अपना परिवार के चलेबही ओहि के बारे में सोचबे कि भौजाई के पाछा पड़ल छल? हैं, अरे भाई, गांव समाज के लोग सब सुनतो तो के बारे में कते बेइज्जती हेतो। हैं, कन्या के अगर ई बात पता चल जेतो तो कते बड़का अथी हेतै। हैं, कतौ भऽ के जाके कनिया इएह दिन राति देखैत रहि जेतौ, काल्हि भेने जाके कतौ कोनो छौड़ा मर्दबा साथे चलि जेतौ, कतौ भऽ अभी। हाँ? देख बेटा, जे कुमार में केले से केले, कोनो हम नहीं जाने छियौ। कुमार में हर हमेशा ओहि दाँतु चिनंग जाके घर में घुसियाल रहे चला, लूडो छकरी लूडो छकरी खेले चला। अरे बाप चलियो ते हम बात के चेप के राखे चलियो। हैं अब वो कन्या मनिया ना आए लो, वो चेप के रखता वो तो नैहर सासुर घिना देतो, घिना देतो कि नहीं। दुआरे बेटा अयर पर ध्यान नहीं दा, कन्या कह दिलियो ओकरा केना चलेब नहीं चलेब ओहि के बारे में सोच, एहन गलती कखनो नहीं कर। की मुंह ताकै छै आब जो ना। ठीक छै बाबू, ठीक छै ठीक छै। के दिमाग खराब कऽ दैया हमरा तऽ। हैं केम्हरो के नहीं रहै छी हम, कि समझ में नहीं आबैया। एक घोट चाहियो जे पियब नीक जगह से चैन से पिए नहीं दैया, ई सब चैन से पिए नहीं दैया। कहलियै जाइ छी तऽ शादी बियाह के घर ई नहि जे दारू पी कऽ उमराय लागब। हरदम हम दारुए पिए छी की हरदम शक करैत रहै छी। समझा देलियै ने तऽ अहाँ जे पी खा कऽ बमियाइ लगै छियै से नहि करबै। मारि कर कुटुम अबै छै तरह तरह के, कहाँ कहाँ के अतै, बुझलियै बौआ? ओ अतै पर रोकि दे, हम अतै पर से चलि जेबै। आ कहलियै बेटा ट्यूशन चलि जइहे पढ़ै लए आ घरे नहि रह, झगड़ा लड़ाइ नहि करिहे ककरो से। हे तोरो ले जाइ छै पता है तऽ अथी परीक्षा है ने नजदीक, ओहिके चलते नहि ले जाइ छै। हम जाइ छियै आ नीक से जइहा की गाड़ी घोड़ा चलैत रहै छै रास्ता मेरा। ठीक है बाय, चलू। अहाँ ये हाँ सुन न कथी कहै छियै की आ हे नौका के पैसा अपने जुगता के देबै बाबू के हाथ पर। दो देबै ने, ओहि ला कहऽ हाँ। नहीं पड़त। आ ई ने से हम पैसा देली तऽ जाके पी खा लेब आ बो बो करे लागब। मोन तऽ होइया तऽ हम ठठिया दू, हरदम कतौ जाइ छी रास्ता अहाँ के तऽ सब खाली झगड़ा पिए। लड़ाई सुधैया, जहाँ के रास्ता पर देखलक तऽ के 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 करैत रहैया। हम नहि बुझै छी, नहि पीबै नहि पीबै ये पर अथी करी। आ ये सुनू न, हाँ। आ ये अथी बरियाती में जे जबै तऽ वहाँ पर देखो छोरी मौगी के तऽ ओकरा पर ताकबे कोइ नहि तऽ मुँह कान थुरि देता अहाँके। जे मजाकुआ रहतै तकरो ताके डांस नहि करबै। सुनू ने, सुनू ने, अरे एते किया गोस्साइ छी आँय? अरे एहन कोनो बात नहि छै जे अहाँ सोचि रहल छी। सुनू ने, अहाँ खाओ खाओ नाराज छी कन। अरे एहन कोनो बात नहि छै जे अहाँ सोचि रहल छी। अच्छा जे हम देखलियै से ओ की छलै? देखियौ अहाँ जे सोचै छी एहन कोनो बात नहि छै। सच्चे? सचमे कहै छी एहन कोनो बात नहि छै। तो फिर से तऽ एहन बात हो के नहि चाही दोबारा। अरे नहीं हेतै, इधर घूमू ना। एना जे नाराज रहबै तऽ केना काज चलतै हैं? अहीँके गलती है ना कि हमर गलती छै? अरे कोनो गलती नहि छै, ओ भौजी बोला लेने छलै तैं दुआरे हम घरमे घुसि गेल रहियै, लेकिन आब नहि जेबै घरमे। की पक्का? पक्का। ठीक छै। आब अहीं तऽ रहब। आब तऽ मुस्कुरा दियौ, मुस्कुरा दियौ, मुस्कुरा दियौ। ये साला से आर सब ठीक छै? हाँ यौ पाहुन ठीक छै, अपन कहियौ की हाल समाचार? अपन तऽ ठीके छै। आइयो हाँ। अहाँ किया भागि गेलियै बाराती में उमरे से उमरे? हाँ? की कहूँ यौ, किया निकल गेलियै राति में? एकाएक हमरा फोन आबि गेलै घर पर से। कथी ले? भैंस बिया गेलै पारी बचाबे के। बुझियौ बुझियौ के हम भागि गेलहुँ भैंस खाइते। बिया गेलै तऽ शादी बियाह अहाँ छोड़ि के निकलि तऽ जेबै? केना ने छोड़ि दियै से कहू। देखी देखलियै? कहलियै भैया हाँ। आइ पियै एक नहि बेसी न तऽ बाप रे ओहि दिन जे पिया देना बरियाती के दिन 3-4 पैसा उठा के ले गेलै घरे। एगो मुगिया काटि देबो तोरा हम, कतो बेकूफ बनी लग तो। अरे झगड़ा लड़ाई कथी ला करै छी पाहुन एली हन तऽ नीक जकाँ से रहू आँय बात विचार करू। तब पाहुन और सब बढ़िया काम धंधा चलै छै? हाँ चलै छै अपन बढ़िया रीति छै। बड़की भौजी की समाचार छै कहू ना। हाँ ये सरोजनी से और सब छै मजा में? हाँ हमरा बड़ी नहि लिपस्टिक टोकता लगेने छियै करू, अपन। कहि दै छी हमरा से हटिए के रहू। हाँ एना करै छै फेर लोक सब कहतै कि फसले है नंदोसिया से। ए, से किया कहत ये? एनाहु लोक सब उदवा उठा देले है। ए, आय हंसी चल। मजाक करै छै आइए तऽ बड़की कहै कि भौजी फसले है के देव कथी से। उगदा उठा देना अहाँके के कथी कहैया? भौजी यहाँ पगला गेली हन, कम से कम कर कुटुम के सामने में तनी अरे कुछो चुप बजियौ, रहू हाँ? अहाँ, अहाँके डर घर के लगैया, हमेशा हमरा बात नहि डर भेड़िया खोलैत लगैया। रहै छै। चुप हाँ। नहीं नहीं बहिन, एहन कोनो बात नहीं छै कने। चलिए भैया, बाबू हाँ। कहाँ है? बाबू कतऽ होतो, खेती में होतो चाहे बाड़ी में होतो कतऽ। ठीक है, तऽ हम बाबू से जाइ छी भेंट करे। अच्छा ठीक है, जो जो जो। भौजी, तऽ हम जाइ छी कि आबै छी तऽ नाश्ता उस्ता करबै है कि ना? ठीक। और अहाँ से बेसी मिलबो जुलबो नहीं केलियै, उतना हड़बड़ी में चलि गेलियै, भैंसी बिया जल्दी गेलै मिल के तऽ। आबि जायब। बाबू से मिलकर छी तऽ हम अपना प्यारी भौजी से मिलबै। ठीक है, जाइए ओनी हो तो बाबू भेंट कऽ ली है। चलू ने सरोजिनी साहब, घर में चलू ने। ना, घर चलू नहि ने, जाइ कनी छी। बतिया फेर लेब, अहाँ से हम हंसी मजाक करबै, हाँ। कोनो तरह के बात करबै तऽ लोक सब कहतै कि नंदोसियो से फसल है या देवरा से फसल है, सेहे कहतै। ए, दोसर बात पर किया अथी भऽ जाइ छी अहाँ? यौ हाँ। की कहै छी, आइयो कनी मंगला बुआ से हंस की बाजि लेलियै, ताहि खातिर ओकर कनिया कहै है कि हमर स्याह से फसल है। तऽ नहि जेबै घर? कथी हम घर जाउ, जाइ छी हम अकेले। कहू अहाँ अपना। अरे बाप रौ रे, बाप, मुँह ऐठ के चलि गेल। लड़की सरोजिनी तर बैठू, हंसी की मजाक करू। सरोजिनी जी, और सब ठीक छै? ठीक छै, अपन हैं? बताउ। अपन तऽ खूब मजा आबै छै एकदम, कोनो मस्ती एकदम। लेकिन हमरा नहि नीक लगै छल, कियाकि अहाँ जे चलि गेलहुँ शादीए के राति। तऽ की कहू, हमरो भाई के भैंस बिया गेलै, पारी बच्चा भेल, तें हम छोड़ि छाड़ि के चलि गेलहुँ। लेकिन ओहि दिन अहाँ साथे हमरा बजनाइयो हमरा छुटि गेल हमरा ओहि दिन। आब पूरा दिन साथे रहब चारू कोइ। तऽ चलू तऽ घरमे बतियाइ छी कनी। हैं? नहि, अहाँ बैठू कनि, हम कपड़ा लत्ता बदलि कऽ अबै छी, ठीक छै? हमहूँ चलब तऽ की भऽ जायत? अरे हम बदलि कऽ अबै छी, अहाँ की करबै ओहि बीचमे? ए छोटकियो चलि गेल घर, अब जाइ छी बड़किए से हाँ हाँ कऽ लेब। देखो ना तुझको तो जी घबराता है, देख के तुझको दिल को मेरी चैन अस्तुरी आती। जी, ई साला साहब तऽ बड़ी गुंडा निकलि गेल हन, घरवाली के छोड़ि के आ अकरा लग आबि गेल हन चिपकै ले आ जा रहल छै बाबूजी के कहै ले। दाइ कहाँ रहला अब ओहन कोसी बलान, अब कहाँ रहला गाँव में ककरो नमहर दलान। गाँव बदलि गेलै, लोक बदलि गेलै, लोकके वातावरण बदलि गेलै, सब बदलि गेलै। कहुना के दाइ जीव रहल छी, फाटल पुरान सीब रहल छी, की कहिया दाइ। बाबू की सब कही? छोड़ा, आ अपना घर के हाल समाचार कह। नैकी भौजी जायल है, उ नीक से रहै छ ना? की नीक से रहता आँय? उ छड़ा मंगला रहै देतै नीक से तब ना रहता। की भेलै से? की कहै छ, एक नंबर के चोट्टा निकलि गेला उ तऽ। अरे क्या बेर बड़की के घर में पकड़ि लेलकै ओकरा नवकी कनिया। के आब तब लेना ड्रामा करे ला चालू भऽ गेल छला। आइ। कना कना कऽ कऽ हम बात के चपलहुँ। आइ हो बाबू। एगो बात कहू? की भेल, की भेल? बड़की सरोजिनी नहि छै हाँ। से मंगला के तखन जे पजिएले। अरे बाप रे बाप, नमहनमो जानि गेलै ई बात। ये केकरो कहलियै ना ना? हम कहाँ ककरो कहलियै। हाँ, नहीं कहबै कन्या के, नहीं कि कन्या के ना तऽ बाप रे ओकरा दिल पर की बीततै आँय? से तऽ तें नहि बचलियै ककरो लग। चुप चुप रह। जे की कहै छै दाइ, की कहै छै, कोन सरवा के लत लागि गेलै ओहि मोटकी के साथे से नहि जानि। हमरा तऽ किछु समझ में नहि आबैया, नवकी कन्या के घर बसै देतै कि नहि आहो बसै बाबू देतै। चल समझाबै छियै मंगला के भौजी के। चलू ने। बाप रे, ई छिचा कहीं चल, चल। नीक है बाप आँय? रे बाप। देख शादी बियाह कर के अपना बहू बेटी के लेकर रहतै कि एना करतै? चल निकल बाहर, निकल। अरे, कथी है, बेरी बेरी हम माफ करते रहू, अहाँ सब गलती पे गलती करते जा। अरे शर्म आवे के चाहिए अहाँ के, बेशरम इंसान कह के। नहीं नवेली दुल्हन घर में पड़ल या अब भौजाई के साथ रास लीला। जब यह करे के छल त शादी किया केलो? अरे ऐसन कोनो बात नहीं छोटकी, तू तो मुंह बंद रखनी त तोरा तो तोरा जिंदा नहीं छोड़बो हम, खून नहीं देबो भाग तू। लेकिन आप फैसला बहुत ड्रामा गलत है। भऽ रहल छै, ड्रामा भऽ रहल छै, हम कहलियौ। बाबूजी ड्रामा नहीं, हाँ ई फैसला क देथुन, या त घर में हम रहबै या ई रहतै। आँय ई हमरा से शादी केलखिन त हमरा छोड़ के अपन भौजाई साथे किया रहै है? जब यह करे के छल त शादी बियाह नहीं ना करतै। ई हमर जिंदगी बर्बाद केल, हमर जिंदगी साथ खिलवाड़ कर रहल या, लेकिन हम यह नहीं होय देबै, नहीं होय देबै। जब भौजाई के लऽ के रहै के है ना त ठीक छै, रोकब नहीं अहाँ के। अइ हो मंगला भैया, ठीक है तो तोरा कहे शादी बियाह भेलो त अपना घर वाली के लेकर रहता कि दौड़ दे के छु मटकी के रूम में के ले जाइ छु तू दौड़ दौड़? आ साला साहब, ई की करै छियै यौ? अन्याय करै छियै की? ले शादी विवाह आ तब जाइ छै ओकरा लग। ई तरीकवा, ई तरीकवा। हट, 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 हट कर हुआ। आ, बाजि नहि सकै छी। भौजाई छी ना त भौजाई के कायदा में रहू ना त मुरी पकड़ कर रख रे लागे बता परी। अहाँ के छोड़ दे। अपन भतार नहीं है हमरा बुझाया घर ये द्वार पर डोरा डालैत रहे छै हमेशा, जब बेचारा शादी बियाह हो हम ही घर के कांटा छियै ना, हम ही एकर दुनू के बीच के दीवार छियै ना, तो कोई बात नहीं, चल जाइ छी हमें घर से निकल के, रहते अपन भौजाई के लक रहते अपन। हम कहै छी छोड़ू हमरा, छोड़ू। जेबै अहाँ? कतऽ जेबै हम? अपन घर जेबै, अपन माय के जेबै, कतऽ जेबै? अरे यहाँ के शकल तऽ देखऽ के मन नहीं करे है। लेकिन शादी कऽ के लेलहुँ हमरा, हम रहै छी अपन भौजाई के साथ। अरे जब अतबे छल तऽ हमर जिंदगी बर्बाद किया केला? जोर जबरदस्ती कोई शादी तऽ नहीं केला यहाँ जरे जे हमर जिंदगी बर्बाद करल छै, हमरा जिंदगी के साथ खिलवाड़ कर रहल छी। भौजाई के साथ अहाँके रहै के है ना तो रहि लिअ। आजाद केलहुँ अहाँके। सरबा नहि तऽ अखन तो आँखि खोल, अखन तो जे दिमाग में भुस्सा कसल ओहि भुस्सा के निकाल। हाँ भैया, भौजी सब यो माफी मांग लो। भौजी हमर हाथ छोड़ू, कहै छै हमर हाथ छोड़ दिया। सुनू ने, गलती भऽ गेलै हमरा से। अरे कते बेर गलती माफ करू हम? सब दुनिया कहै छै गलती भऽ गेलै, गलती भऽ गेलै, माफ माफी मांगि लै छी, हम माफ कर दै छी, लेकिन तैयो अहाँके आदत सुधरे नहीं है। कब तक बर्दाश्त करू हम? आब कहै छी कान पकड़ै छी, हम एहन गलती नहि करब। जे गलती केली से केली, आइ के बाद हम एहन गलती नहि करब। हाँ छोटकी, हमरा माफ कर दिया, हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेल, लेकिन विश्वास करू, हटू, अब ऐसा कोनो कदम नहीं उठाएब एहि के वजह से अहाँके शर्मिंदगी होय के पड़े। हम अहाँ से माफी मांगे छी। तू तो हमरा अपन शकल नहीं देखै। हाँ भौजी। अरे बर बर बहिन बुझै छलियो, लेकिन तू अरे अरे हम अहाँ के छोट बहिन बुझै छी, अहाँ के साथ हमरा कोनो दुश्मनी नहीं है। चली भौजी, अहाँ एकरा सबके माफ कर दियौ, अपन घर छोड़ के नहीं जाओ भौजी। आब कतऽ जेबै शादी बियाह कऽ? कौन अपन घर? जब घरे वाला अपन नहीं तो घर कौन सा अपन है? घरे वाला दोसरा के लगा छोर मोर कर रहल है। कनिया छोटकी, जे भेलै से छोटकी, भेलै। अब ओहि बात के बिसरि जाओ, आइ अपन घर द्वार में रहू, एना नहीं करू, नहीं तऽ गांव समाज के लोग सब हंसते दुसते हमरा पर। कते नया नवेली पुतोह घर छोड़ के भागि गेलै, कते हंसा रहते, कते बेइज्जती के सामना करे पड़त। सही बात कहे हमर बाबू, अहाँ हमरा छोड़ के नहीं जाओ। कहली ने कि हमरा से गलती भऽ गेलै, हमरा माफ कऽ दिया। अरे एक बेर गलती भऽ जेतै के मतलब नहीं कि बार बार गलती भऽ जेतै। आ जब गलती हम करबै, अहाँ हमरा छोड़ के चलि जेबै, तऽ फेर हमरा समझेतै के, सही लाइन रास्ता पर लेतै के? औरत के काम होइ छै कि जकर पति अगर गलत रास्ता पर चलि जाइ छै ने तऽ ओकरा सही रास्ता पर लाबै छै। देखलिए भौजी, भैया अपना गलती के प्रायश्चित करे है। अहाँ भैया के माफ कर दियो और चलू अपना ठीक घर। छै, अहाँके एहि बेर माफी मंगला पर बाबूजी के इज्जत के ख्याल कऽ कऽ हम माफ कहि रहल छी, लेकिन बाबूजी सबके सामने हम कहि रहल छियै, आइ के बाद जे एहन गलती भेलै तऽ ई घर छोड़ि कऽ जेबै तऽ दोबारा घुरि कऽ नहि तकबै हम, घुरि कऽ नहि। अहूँके कहि दै छी, आइ के बाद हमरा पीछा नहि पड़ल करब, जे सोचि लू। ठीक छै। नहि तऽ हमरा से बुरा कोइ नहि होत। अरे बाबूजी, कहलियनि हमरा से गलती भऽ गेल, हमरा माफ कऽ देथिन, पैर पकड़ै छी। भागलू कि नहि भागलू ओतऽ से? अहें घर के काल छी। ठीक छै। अहें के लाइक के भर आले। बाबूजी, घर के काल छियै ना, तऽ आइ दिन से हम मंगला बुआ के नहि टोकबै। हिनकर क्रिया कह के कहै छियै, नहि टोकबै मंगला बुआ के। चल एतऽ से निकल। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलिए कोन तरह के हमरा घर में ड्रामा भऽ रहल छलै। अहाँ सबके हाथ जोड़ के कहै छी, एहन काज कखनो नहि करब जैसे इज्जत प्रतिष्ठा मान मर्यादा मिट्टी में मिले। ताहि दुआरे जेहन गलती हमर मंगला बेटा केलकै, ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब।